जेनाहिते हम अपना पुतोहके कोख उजाड़ि देलियै, तेनाहिते फुलाही, एहि फुलाहीके हम होबऽ देबै। आ टोलमे हम ककरो नहि होबऽ देबै। से केना करैया जल्दी खा लेब किछो। डॉक्टर कहने छथि जे सबेर सकाल खाइ लेल। कनिया छियै ये, कनिया। आबो काकी। खुश रह। गोर लागै छियनि। बैस। बैस। बैसत बैसत। बैसत बैसत। केना करै छै कि तू? बैसत ने। आगे बैस तऽ बैस। अरे। हँ, केना एलखिन काकी आइ? बड़ मुश्किल से लिया आले रहियो, एक हफ्ता के 3, 4, 5 दिन पहिले। हम तऽ बिसैरो जाइ छी। आइ काल्हि याददाश्तो पर जे छै कमजोर भऽ गेल। आगे हम किछु अहाँके साथमे किछु कऽ देलहुँ हँ? हँ? नहि तऽ। बताउ, अहाँके बारेमे कखनो बुरा शब्द निकाललहुँ हँ? बुरा सोचै छी? तऽ की भेलन? हम किछु कहलियन हँ? सुनै छी की? जे बच्चा होबऽ ये। यै काकी, गेल रहियै डॉक्टर लग, बुझलखिन? मोन नहि ठीक लागै छै तऽ उएह अखन कोनो ठीक नहि छै, बुझलखिन? अखन उएह 4-5 महीनाके छै। दू गे इस आइए तऽ 4-5 महीनाके भऽ गेल आँय? आ हमरा जे छै बतेबो नहि केलहुँ। अखन की, अखन ककरो नहि कहलियै हम। की सौंसे गाँव थोड़े ने कहने फिरियै। आइसँ तऽ बुझिते छथिन, माय पितियन छथिन तऽ बुझबे करथिन, आइ नहि तऽ काल्हि। दू दू, हमरा के कहत आँय? हमरा के कहत गे? एकटा अहीं ओतऽ तऽ हम आबि जाइ छी आँय? हम तऽ अहाँके अपन पुतोहु बुझै छी, अपन पुतोहु बुझै छी आँय? अहाँ हमरा आन बुझै छी, तेँ ने कनिया नहि हम बतेलहुँ। हिनका आन बुझै छियनि से कहू? हमहूँ तऽ हिनका अपने बुझै छियनि ने। आरामसँ बैसू। ठीके छी। धिया पुताके कमजोरी भऽ हम जायत। बैसल बैसू। छी, ठीके छी, ठीके छी। बताउ तऽ आँय? आइ हमरा नेंगराके पुतहु कहलक जे एना एना जे छै अहाँके नाम धऽ कऽ से दिव्या कनियाके जे छै ने बच्चा होवला छै। हम कहलियै, बाप रौ बाप, कनि तऽ ओकरो गुस्सो नहि आयल हमरा। कहलियै, बुझलखिन? ओकरो नहि कहलियै। डॉक्टर लग गेल रहियै ने तऽ ओहो पुतहुके लऽ कऽ गेल रहै डॉक्टरके पास। ओकरो पुतहुके किछु होइवला छै। ओ। हँ, तऽ ताहि दुआरे पता लगलै ओकरो। नहि तऽ हम हिनका नहि कहितियनि, ओकरा कहि दैतियै? से कहत ने। गे बता बता, एकटा तोरा सबके धिया पुता होइ छौ, एकटा हमर हमर पुतहु निराशीके हैं गे, एकटा मुसरियो नहि जन्मबै छै, मुसरियो नहि जन्मबै छै हैं? ये काकी। हमरो बड़ शौख लागल ये, हम धिया पोता पोती होय, ओकरा खिलाबी, हमरा कोरा पर हगी मुतै हैं, पर ये काकी, जहिया जेकरा जे लिखलाहा हेतै ने, तहिए होइ छै, बुझलखिन? गे, किया तू नहि बड़ हेतै? खुशनसीब छै, बड़ खुशनसीब छै तू हैं? जाउ, हम की खुश नसीब रहब? गे, कैला, की भऽ गेलै? नहि। घरवला किछो से प्रेम नहि नहि। भेटै छौ? नहि, किछो नहि। देखै छथिन, घरोवला हरदम बीमारे तीमारे रहैए, बुझलखिन? आ केना केना कऽ कऽ दूगो रुपैआ कमाइ छै। ऊपरसँ एतेक एखन दबाइ सबमे खर्चा होइ छै, एतेक सुइया दबाइ लागलै हमरामे। बुझिते छथिन, एगो कमौआ छी। ससुर से हमर बूढ़ सूढ़ छथिन। गे, सब ठीक हँ। भऽ जेतौ, सब ठीक भऽ जेतौ। रखुन ई सब हमर आशीर्वाद जे सब आशीर्वाद ठीक हमर भऽ जायत। आशीर्वाद छौ। हँ, हिनकर आशीर्वाद तऽ लोकके बड़ लागै छै, बुझलखिन? बस बस बस। हँ। गे, हम तऽ दोसर अंगना नहि जाइत रहै छी, हमरा लोक सब डाइन कहैया आँय? आगे केकर हम बेटा पुतौहके खा गेलियै? केकर कोख उजाड़ि लेलियै हम आँय? काकी, एतऽ कथी लए गारि पढ़ै छथिन ककरो? हँ? गे, बुरा लगै छौ आँय? कथी लए गारि दै छथिन से कहू ने? कनिया ककरो एकटा बेटा सैंके गारि दै छथिन। आ मानि लो ककरो बेटा सैंके जे किछु भऽ जेतै तऽ हिनका खुशी मिलतनि? हँ, से कहू। हमरा के खुशी हैत? हम तऽ चाहै छियै जे सब जे छै सालमे दू दूटा धिया पुता करे। तऽ तखन कथी लए ककरो गारि दै छथिन? नहि देथुन ककरो गारि तारि। आब हिनका पुतहुके जहिया होइके हेतै तहिया हेतै। ई थोड़े छै केओ हिनकर पुतहुके छीन कऽ लऽ अनै छै, जे हमही कोनो धोछी निराशीके छीन कऽ लऽ अनलियै हँ। हँ, कोनो निराशी सब जे हमरा अथी करत, आँखि पर हमरा लगायत? पुतहु हँ। हमरा पुतहुके धिया आ कानब खिजत नहि एतऽ आबि कऽ? सएहके याद आबि गेल, सएहके याद आबि गेल। सर समाज हमरा कहै, हम अपना सएहके अपने खा लेब। बता दू, बताउ तऽ कनिया ये, केओ अपना सएहके खेत है? आइ हमरो सएह रहै तऽ हमर जे छै सेवा पानी कर। आब तऽ कतेक साल भऽ गेलै कक्काके गेल हँ, आ एखन ई कानै लए एतऽ एलै हँ, याद आबि बुझलखिन? गेलै। नहि कानत हेतै तऽ हमरा बिसरा जाइए। एक तऽ ओनाहिते एतुका धोछी सब जे यऽ ने से सब नजरि लगेने यऽ बुझलखिन सब नजरि पर चढ़ेने यऽ हमरा घरके एगो की हमरा कनि बच्चा एखन भेबो नहि कयल हँ हँ हैत कि नहि हैत कि की हैत आ लोकके एतेक नजरि हेबे लगेने यऽ करत ने कनिया हेबे करत हमर आशीर्वाद यऽ बुझलियै आशीर्वाद आ करब ने। ये कनिया हँ ससुर कहाँ यऽ अहाँके ससुर दलान पर छथिन हँ बच्चा के ख्याल रखबै बुझलियै समय पर जे छै हँ आशीर्वाद देथुन अखन के देखलक की हेतै नहि हेतै आब की हेतै आब तऽ हेबे करतै से हँ। ऊपरे वाला बस, बुझै बस। छथिन आ ससुरो हमर खाना खाय लए गे आबै छथिन ऊपर वाला के ओ दीनानाथ के नीक नहि हेतै ओहि ऊपर वाला के नीक नहि हेतै के आँय? काका। ओहि ऊपर वाला के नीक नहि हेतै आँय? हमर से अहाँके जे छै हमर जवानीमे निकालि लेलक आँय? ऊपर लऽ के चलि गेल आ हमरा हमरा अकेला एना छोड़ि करू कि जाउ हमरा अंगनासँ ठीक छै ने तखन अपना घर पर जाकऽ तखन गारि पढ़थुन जते गारि पढ़ै तोरा तोरा नीक लागै छौ ने हाँ? हमर सैह जे छै हमर जवानीमे छोड़ के चलि गेल तऽ तोरा नीक एक बात कहू तऽ हमरा तू सब अपना सैह के साथ में छै धिया पुता तोरा होबऽ वाला छौ कि हम नहि बुझै छियौ हैं? सब बुझै छियौ कि हैं हमरा सब सब कहै डाइन गे केकर हम को हम बुझा हिनका देलियै सब- तोरा बच्चा भऽ गेलो पेट में तऽ तू हमरा भगबै छै ई है अही बुढ़िया के साथ में तू बतियाइ छल है बुझला आगे आ आ एकाकी खुशी के दिन एलो ने कहाँ बच्चा तऽ हमरा भऽ तू गेलै, भगबै आ? छै नीक नहि हेतौ नीक नहि हेतौ गे आइ बुढ़िया के भगबै छै ने आँय? तऽ तोर बच्चा जे छौ ने मजरलो तऽ लेकिन मरि जेतौ मरि जेतौ तोहर बच्चा केहन ई बात करै छथिन से कहक ने गे, हँ हँ, तऽ तें गे, तऽ हम देखै नहि अरे। छियै अपना पुतोह के केहन होइ छै हँ गे दोसर के जे गे तऽ हमर निभाबै पुतहु जे छै ने अपनो हमर नहि कहला नहि मानै छै गे। अपनो नहि हेतौ गे, बुझलक तऽ तू हमरा घर से तें दुआरे से मरि गेलन जवानीये हँ तऽ तोरो तऽ तोरो मरि जेतौ गे तोरो बच्चा कोखे में मरि जाउ हमरा जेतौ अंगना से, बुझला ठीक छै ने हमरा तू निकलो जे पट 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 बजै छै हमरा अंगना ने, से मारि नीक तखन हमरे अथी करै छै जो- आ हमर बुढ़वा एतन ने तऽ टांग के तोड़ि देतन बुझलक हँ। ने जतेक इज्जत दै छियै ने ततेक अथी नहि करू गे गे हमरा भगबै छै ने नीक नहि जब हेतौ हम हिनका से नहि बात करै छी बुझलक ने ई केहन छथि ने से सब बुझै छै हमहूँ तें दुआरे हिनका अथी करै छलियनि एक तऽ हम बुझै दू छियनि तीन तोहर बच्चा नहि मरलौ तऽ हमरो नाम हँ, तऽ नहि जाउ। हमरो नाम नहि हँ, तऽ पता जाउ, सुटकी अपन बुढ़िया पुतोह- के कथी के हल्ला गोला हमरा अगना चलि जाउ बुझलखिन हाँ गे, ने? चुप, आ हमरा बाल बच्चा जा के नहि जा करना अथी ए, करू भौजी गारि भौजी करू। गोर लगै छी नीक रह आ नीक रह की बौआ बुझा देतौ। बुझला लेकिन लेकिन तू जे पुतहु जे करै छौ ने जा। आँय, ए फुल्ला की कऽ देलियै कनि चाय फुल्ला चाय बना दी ए, कहियो आबे नहि भौजी करै छथिन हँ एकरा आब एथिन ने तऽ बादमे एक- एखन छै देखै जा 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 ए, ई बात केना कहै छी गे जेना तऽ तू सब हमरा भौजी के देखै कहबै छियै छै ने गाँव में सब इज्जत करे सब इज्जत करे बस जाथी बुझलक ने जाइ छियौ गे ए, जाइ छियौ कन्या। खुशी के पल नहि एतौ ए, खुशी के भौजी, पल नहि गोसाइ के नहि देखै छथिन ने हँ चाय बना देतियै ने चाय की बना देलियै आबि गेल हँ हँ तखन हम हँसतै यऽ पोसतै यऽ आ तखन की कहियै खुशखबरी चक्कर डर आबै छलै वला सएह छै। भेलै हँ ये ओकरा तऽ हम मजाक से एना करै छलियै ई तऽ तेहन नजर के करक है हमरो अपना की हैत पोता नहि ना की हैत होइतै हँ तऽ हमरो आब की हैत से नहि हैत एतऽ बैस कऽ कानै छलै सएह हम कहलियै एतबे बात बुझलखिन हँ जे एतऽ तऽ बैस कऽ किया कानै हम जे छथिन। पचासो दिन कहै छलियै एकरा से दूरी बनाउ बड़ फटक्का मारैत रहै छलियै कुछो नहि होतै आब कुछो नहि की होतै हैत नहि हैत भगवाने जानथिन बताउ। तखन कहै छलै हँ सबके कहि देलियै जे केना बाल केना बच्चा के तऽ होइवला कते यऽ साल ना। पर होइवला है ओहोमे टोन मारि देलकै बताउ पता नहि की हेतै नहि नहीं हेतै तऽ ओकरा से कनि प्रेम ओकरा से मुँह तऽ नहि प्रेम मुँह नहि ने लगलियै प्रेमे से छलै हमरा गारि पढ़ि कऽ गेल हँ की सब नहि देखा। कहलक हँ ई तखन भौजी भौजा ओ कर कटि देलक हँ ओ कहि कऽ गेल हँ जे खुशीके ओ पल नहि जकरा देखबो, एक एना बेर- होय तऽ ई भऽ जेतै ओकरा जिए पड़तै जकरा कहि दै है बुझियौ ओकरा मरि हम जाइ कहलियै जे ये काकी हम नहि कहलियै नेंगरा के घरवाली के बताउ। ओहि दिन डॉक्टर के संगे गेल गेल रहियै तऽ ओहो ओतै रहियै नेंगरा के पुतोह जे मरलै केना मरलै इएह मारने हम की जान गेलियै जे एतेक हक्कल डाइन ओकरा छै लग तऽ हम देखै छियै प्रणाम पाती दुआरे डर जहिया से से करै छी बुझलियै तहिया से देखै छथिन बातो चीतो ज्यादा राखै छियै चलि आबै छै ओकरा देखलियै अगर हम ही ने कोई देखे रास्ता आबे तब बुझियौ रास्ता काटि दे आब की गलती से हेतै, अगर नहि हेतै, नहि सामने आबि जाए तऽ प्रणाम पाती है से मुलाकात कऽ के कऽ ले ओकरा से बताओ रह देथुन आब जे भगवान लिखने हेतै कपारमे अच्छा छोड़ छोड़ जे होतै से होतै लेकिन अगर कुछ भेलै तऽ हमहूँ तेहने मिश्री लाल छियै बुझलियै घरमे आगि लगा देबै अपना बेटा पुतोह जकाँ पूछे है खाना खेथिन खाना की खाब अहाँ तऽ बाते तेहन कहलियै कि हमरा हम की बुझियौ करियै हम? नींद उड़ि गेल खाना पीना चाहिए बनाओ चाहिए बनाओ बताओ बना दै छी आ छी हम दलाने पर बताबऽ